मिथिलावासी के एहि चर्चाक दलान पर स्वागत अछि, अभिनंदन अछि, वंदन अछि। और कहल जाइ छै जे मिथिलांचल, मिथिला राजश्री निमका पुत्र मिथि जे छला, जे मिथिलाक बसौने छला राजश्री निमका पुत्र मिथि, हुनकर ई धरती अइ और एहि धरती पर अनेको महान पुरुष जन्म लेला और एखनो छथि, बहुत छथि, अपने सबके बीचमे छथि और एहन छथि जे मार्गदर्शन हमरा सबके कऽ रहल छथि और मिथिलांचल क्षेत्रमे छात्रक विकासक लेल तन मन धन और प्राण सहित समर्पित केने छथि, एहनो पुरुष अपना सबके बीचमे छथि। और सबसँ बड़का बात छै अपने सब एहि चीजके ध्यान राखी जे मिथिलांचलक सभ्यता जे छै, संस्कृति जे छै, ओ संरक्षित रहै, सुसज्जित रहै और बचल रहै। सबसँ बड़का चीज छै, तखने मिथिलांचलक विकास संभव छै।